कोना गेलियै बैठू ने ओहि दूरा पर कतऽ कतऽ कऽ घुमै छी दूरा पर अङ्गनामे की बात छै कहै छी दूरा पर बैठे लए थाहे ने हमरा बेटी लेकिन कुर्सी आब उठा कऽ कतऽ बैठली कुर्सी पर हाँ ये एकर मतलब की भेल रहू पहिले पूजा करके आवाज तो मतलब देखा देब ई गोसाई तक दऽ छै आ दुआरि पर कहाँ गेलियै कोना दुआरि आर पर नहि बिछा ओए भनसा घरमे ने बिसराइए गेलै रहू दऽ देली सब तऽ हे भगवान सब दिन हमर घरवलाके सामान दिह आ सामान नहि छै तऽ कोनो कम ककरोसँ कमजोर छै सब दिन काम धन्धामे मन लागे काम धन्धा होइ सब दिना अरे बाप रे। जुग जुग जिया जुग जुग जिया सब जन्म हमरे बोरिया हुआ जुग जुग जिया ई बाप रे। गो हमर लाछी धक्का उछरी को गोसाई या ए रामलाल भैया बैठ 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 की भेलो खुद नसीब छ से लक्ष्मी सनक पत्नी मिलल हन खुद नसीब ने खुश नसीब अकल नहीं देन वएह खुश नसीब छ से लक्ष्मी स्वरूप पत्नी मिलल हन लेकिन हमर कनिया फटले डांग मारे छै हन रे बिहारी कहलकै भाग से धनी पाबै छै तब से स्वामी भाग हमर ठीक छलै ओहि जनममे बुझली ने हाँ हाँ एहन सुन्दर कनिया भेटली देखा भैया सब दिन साँझ का जे साँझ दै छौ हम्म सब दिन अहिना का आरती उतारतौ अहिना का गोड़ लागतौ बाप रे हमरा जे कहै छै मन खुशी होइत रहै छै मन होइत रहै छै हम अपना कनिया के मुस्कान देखते रही हल्का जे मुस्कुराइत रहै छै हाँ हाँ गो बाबू अपन शपथ कहै छियौ रे बिहारी जहिया से एलौ हँ तहिया से मकान अंगना घर केहन चू चू करै छै ए कोने गेलियै ये चलि एलियै कतेक नीक कतऽ जेना बैठू जेना बुझाइ छै कि साक्षात धनके वर्षा भेल कतेक नीक जेना ताहि तेना लगै छै कि पर एकदम लक्ष्मीए बरसै छै हन तोरा एकटा बात कहबा हँ कह ने जब लड़की के बियाह होइ छै हाँ हाँ बात ध्यान से सुन ले बड़ी मार्मिक बात छियै कह ओहि लड़की के ओहि दिन से ओकर घरवाला साक्षात भगवान होइ छै पति परमेश्वर कथी होइ छै पति परमेश्वर ई बात तोहर कनिया नहि बुझै छौ शायद जाइते रहै छियै भैया एहन बात बाजि दै छह ने कि लगै छै लगै छै जेनाकि आसमान कपार पे गिर गेलै हन। संस्कार नहि देने है तऽ तोहर सास ससुर ओकरा हमर कनिया कम खानदानी घरके छै नहि कतेक नीक जेना लगै छै कि जेना की से की लगै छै देखैमे देखलासँ नहि अछि कहलकै रूप उत्तम नहि होइ छै रे बिहारी गुण उत्तम अछि अखनी देखलही हमरा कनियाके तब ने तू वर्णन करऽ लगली हाँ भैया हाँ हम कहै छियै भगवानके हे भगवान हमर हमर कनिया एके दिना जैसे मोरिया एके अछियामे डाहे आ संगे फड़ि जेबै भगवान ने आ संगे फड़ि चलि एबै ए ए हौ ठीके कहै छै भैया एहन सौभाग्य सबके प्राप्ति नहि होइ छै हन आ कहियो काल ई एकटा बात कहबो कह ने एक रति हमर कनिया लहरा चलि जाइ छै हाँ हमरा तऽ कहै छियौ बिहारी जेना पानिके माछ छटपटाइत रहै छौ हाँ हाँ बाय गॉड तहिना हम छटपटाइत रहै छी ए लेकिन एकटा बात छै हमर कनिया बात करिते रहै छै नहि ये हाँ एक बेर जे हमरा से बात कर ले जो बिहारी हाँ हमर जते थकावट रहै छौ तते हमरा टेंशन सब दूर भए जाइ छै। एक बेर जहाँ कोयल के बोली के तरह कहल हेलो खाना खेलियै कहियो नहि बनाइए खाना खेलियै अरे बाबू कहते माता तऽ भैया भूखो पार भए जेतै तऽ। आ केना छियै नीक छियै ने कहियो देबे रे केना छियै नीक छियै ने गबरा सब बोली केहन कोली नहि रहै छै। रस बरस लगै छै बिहारी। हाँ भैया। लेकिन बिहारी के कनिया हरदम झगड़ा करैत छै बुझलियै सएह छोड़ा देखलकै ने माइल फाटि जाइ छै एगो हे जीवन भरि कमेलकै बेचारा आ एक रति अगर कनिया जस नहि दै छै कहू तऽ घरवला अगर नहि कमेतै तऽ घरवाली ओकरा चारिटा बात कहतै हरदम हर हर खट खट करतै ताहिसँ पैसा टाका भऽ जेतै? नहि ये नहि होतै ये। भौजी। बौआ कला नहि समझाबै छी कनियाके एगो लड़कीके नहि अपन घरवलाके भगवान जेहन मानऽ पड़े जे रिश्तामे प्यार रहै है ने आ दुख सुख जे घरवला घरवालाके बात मिलके कटै है ने एक दिन सुख होबे करे आ बात होबे करे। गामक सुन्दरी कते भौजी की कहू भौजी भैंस आगे बीन बजेलासँ कोन फायदा जखने कतौसँ काम करि कऽ आबै छी दूरा बजे जे एक लोटा पानि मांगै छी तुरन्ते कहि दियै रौ सकरे हो जे कत लए कऽ पानि लए लेबही। तेना नहि करबाके चाही घरवला खटि कऽ आबै है बाहरसँ तऽ ओकरा प्यारसँ जे पानि देतियै खिएतै पिएतै ओकरो काम करैमे मन लगतै दू ढोआ बरक्कत होतै। ए भौजी अहाँके बोली स्वभाव कतेक नीक लगैया लेकिन ओ हरा साँप कऽ की कहू। हल्का मुस्कियो देबै। ए भैया कते खुश छै देखो देखियौ तऽ भौजी। रे बच्चा लाल। हाँ भैया। जे घर में खुशी नहीं छै ओहि घर में कुछो नहीं छै। कलह कच कच कटमा कीच झगड़ा टेंशन दुनिया बीमारी साला ओहि घर में मन हेतो कखनी भागि जाए। लेकिन एकटा बात छै भैया। हाँ भैया कह। हम अगर कतौ से एबो कतौ से एबो हाँ हमर कनिया मुस्कुराइते एतो हमरा कतबो टेंशन रहै छै आ मुस्कुरा जे दै छै एक बेर जेना नहि भोर कऽ भरखर भरखर फूल फुलाइ छौ हाँ आ फूल मुस्कुराइत रहै छै सुबह के टाइम में कते सुंदरता दैत रहै छै फूल। हाँ भैया हाँ हाँ। बाय गॉड। ए भैया हमर कनिया के मुँह जे भोरे भोरे देखै छियै सुति कऽ उठै छै धुएँ धुआँ केने रहै छै हन जेना लगै छै कि कते काम काज एकरा कपार पर लाधल छै हन। या समझायब कनियाके बुझलियै बौआ लड़कीके ने जते मुँह मुस्कुराहट रहै ने हाँ। हँसैत खेलैत रहै ने ओकर घरो अङ्गना हँसैत खेलैत रहै। आब हमही मुँह पर 12 बजने रहबै तऽ हमर घर अङ्गना तऽ 12 बजले रहतै। अहाँ कते समझदार छै बुझियै अहूँ कनि ओकरा समझा देबै बुझलियै। कहि देबै एक रति समझा दियौ इन केस की पता अहाँ मुँहमे बोलीमे भगवान बसेतै सुधरि जाय। हेतै भैया। बौआ हम अहाँके कनियाके हाँ। भेटत ने हाँ। तऽ हम सब बात सिखा देब दिन राति। की कहिया भैया खाइयो लए जे दै छ बैठै छियै खाइ लए तऽ बहुत कानैत रहै छियै हम कि की हम न पिछला जन्ममे हम केने छलहुँ कर्तव्य से एहन कुपात्र हमरा कनिया भेटल हन। नहीं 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 कहे देखी लड़की तोरा चारि प्रकार के होइ छै। हाँ भैया। हरा शंखनी हाँ डाकनी हाँ हस्त्रनी हाँ। आ लक्ष्मीनी हाँ। आ पद्मिनी। हमार कनिया बाय गॉड तू अपना दिल से कही दे कथी में पड़ै छै? ई लक्ष्मी छियै लक्ष्मी। वेरी गुड। ले बच्चा लाल ना खाना तना बनी बच्चा लाल खाना बना दियो। हेतै बौआ हम बना देबै की बैठू ने आब खा के तब जाय। नहि भौजी लेट भऽ गेलै घर अगर टाइम पर नहि पहुँचबै ने। हाँ हाँ सेहो बात छै सेहो बात छै। अगर घर पर टाइम पर नहि पहुँचबै तऽ डेढ़िए पर जाइते मात्र एहन एहन भाषा बाजऽ लगै छै ने कि की हेतै, ले जो मन तऽ रहै छै कि जहर मार खा कऽ मरि ना ना एहन काम नहि करी जीवन संघर्ष छियै बुझली इतना हाँ। संघर्ष करके फेर ई जीवन नहि भेटतौ। जीवन संघर्ष कर ओकरा सुधार ओकरा नीक बोली बाज ओकरा ट्रैक पर ला लाइन पर ला। हाँ। अरे तोरा घर में लक्ष्मी खिलतो बिहारी टेंशन नहीं ले तू। ले भैया हम ले जो चलै छी। ले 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 भौजी अहाँके साक्षात प्रणाम हम करै छी। हे बौआ हे भगवान करे हमके घर अंगना सुधरि जाय। अरे बिहारी। हाँ भैया। कहै छै जे घर में मीठ मीठ बात परसै छै ओहि घर में धन अमार लगल रहै छै। मीठ बात सब बुझावे के प्रयास कर, तोरो घर में लक्ष्मी बास लेते जो। जाइ छी भैया। जा जा बाबू जा। अभी जाइत रह बौआ। हाँ भौजी, जरूर। ले। जैसन सोचले रहली वैसन धनिया मोर बाड़ू, साबर न गोर बाड़ू हो। बाप रे बाप, देखिए छोड़ा। एगो बात कहब, हम देखैत रहै छी ने बिहारी बौआके तऽ हमरा माया लगैत रहै। बेचारा एक तऽ छोटेमे बियाह करि देलकै, नया के घरोवाली ढङ्गर नहि भेलै नहि यै? घरवाली ढङ्गर रहतियै ने, जते खेत पथार छै ने, अपनासँ बेसी खेत पथार छै ओकरा, 3.5 बीघा खेत छै, लेकिन वएह छै ककरोमे ककरो मिलान नहि छै, एन्ने हर हर एन्ने खट खट। ओहि दुआरे तऽ देखू, धन सम्पत्ति नहियो रही ने आ सब जरे मिलानसँ रही, प्यारसँ रहे तऽ जिन्दगी कटि जाइ। आ धन सम्पत्ति रहबे करतै, मिलाप रहबे नहि करतै, प्यार रहबे नहि करतै, तऽ केना जिन्दगी कटतै? एना छै, कहै छै ककरो बाटी बाटी नून आ ककरो रोटियो नून। चल, अच्छा मिल कऽ खाना बनबै छियै। हे, अहाँ नहि बनाउ, हम बना लेबै, अहाँ बैठल रहब। चल गो हमर लाल।